आइए देखी, आइए एकरा मारि कऽ हम खतम कऽ देबै आ पूरा मंत्रके सिद्ध कऽ लेबै। आ हाका हाकी डाइन जे बनि जेबै, हाका हाकी डाइन, पूरा दुनिया पर राज करबै, पूरा दुनिया पर। की भेलो? चल ना। कुछ नहि, चलै छियै, चलै छियै। धो छियै शनिचरी जे छै, आँय, ओ अपना बंठी बेटीके चोरा के रखने छल, छुपा के रखने छल। एते उम्र हमर भऽ गेल, एते अवस्था हमरा भऽ गेल, लेकिन आइ तक हमरा पता नहि चलल कि ओकर बंठी बेटी छै, बौनी बेटी छै, आ ओ घरमे पिजरामे बंद कऽ के रखने छै। आँय, हमरा ओहने बच्चाके तऽ तलाश छै, किएकि गुरुजी हमरा कहलकै कि तोहर अगर पूरा मंत्र सिद्ध करैके छौ ने, तऽ तू कोनो बौनी बच्चाके तोरा बलि दै पड़तौ। आ बौनी बच्चाके तू बलि देबही, बंठी बच्चाके तू बलि देबही, तऽ तोहर मंत्र सिद्ध भऽ जेतौ, तब तू हाका हाकी डाइन भऽ जेबही, आगि पर चलबही, पानि पर चलबही, आकाशमे उड़बही, पतालमे उड़बही, आ तब पूरा दुनिया पर तू राज करबही। तब ने बनबै हाका हाकी डाइन, हक्कल डाइन बनबै, गाछके गाछ हकबै, आगि पर चलबै, पानि पर चलबै, आ सबके सै बेटाके खेबै। जाइ छै उहे धोछी अगना कि ओ अपना बंठी बेटीके, बौनी बेटीके चोरा के रखने छै। आ जाइ छियै, खाली देख लेबै एक बेर, हमरा नजर पर चढ़ि जाय, तकर बाद तऽ ओकरा तऽ हम बलि देबे करबै, ओकरा भोगि लेबै बढ़िआँसँ। सोनिया के जहाज से पलटनिया बनी है पिया, पलटनिया बनी है पिया, नेने अइहा हो, नेने। कनिया। अइहा हो। ये कनिया। हाँ काकी, गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। भगवान जिंदगी दिया, समांग दिया, जुग जुग जिया, जूता सिया, पाइ बचता तऽ बीड़ी पिया। बैठथिन ना। बैठे ला एली हम कन। की बैठब हेतै? की? तैबो नहि करै छथिन। केना आयब? ककरो अगना घर नहि जाइ छी, कियाकि आइ काल्हि के दिन समय सब खराब छै। केकरो अगना घर जायब, सास पुतोह में झगड़ा हेतै तऽ कते हमरा बेटी पुतोह के सिखा दै है, चढ़ा दै है। ताहि दुआरे आइ काल्हि के दिन समय बहुत खराब छै, केकरो अगना घर जाय के काकी, समय हमरा नहि छै। कोन साउस आँय जे हमर साउस कहतै जे झगड़ा लगा देलक, अथी कऽ देलक। बूढ़ पुरान छथिन, एक रति अयथिन, बैठथिन, नीक बेजाय बतियेथिन, सिखा पढ़ा देथिन कुछो कुछो हमरा सबके। आँय, हमसब तऽ नया नौतरि छियै, कुछो बुझल रहै छै ओते? सिखा देब, आबिते जाबिते रहबै। कहलियनि काकी की की? बैठथिन, हम एक चाय बना कऽ लाबै छियनि। जा जा कनिया, चाय किया बनाबै छी? कनिया, हम चाय नहि पियै छी, बुझलियै? किया? चाय पियै छी तऽ हमरा गैस बनि जाइ है आ ढन ढन हमरा पदाइत रहैया। तऽ अहाँ जा। चाहै छी कि घर अंगना घिनाय? कनिया। हाँ काकी। एकटा बात से लेकिन अहाँ से हम बड नाराज छी, ना खुश छी अहाँ के बात से। एहन कोन बात के झूठ बाजि देलियनि काकी जे हिनकरा एते बड़ा दिक्कत भऽ गेलनि मोनमे? आइए अहाँ के घर में कहाँ दूर बौनी बेटी है, बंठी बेटी है, आँय, आ तेकरा छुपा के रखने छियै, आ हम बूढ़ पुरान छी, एते दिन से गाँव में बसै छियै, जे हमरा पता नहि चलल। आइए केहन भऽ गेलियै अहाँ? देखथिन काकी, दिन समय खराब छै। एक तऽ कते अबला कबला के बाद हमरा भगवान औनी बौनी बेटी देबो केलकै कोखिमे कऽ। लाजे हम चोरैने रहै छियै। गाँव गलाम के मौगी सबके बात नहि बुझल छनि, ताना मारै वाला, ताना कसे वाला, ताहि दुआरे हम घरसँ नहि निकलै छियै। आ ओतबे नहि, कुछो छै, बंठिए छै कि कुछो छै, तऽ बेटी छियै ने हमर, हमरा लए तऽ से तऽ वएह सब बुझलियै। कुछ छै। गाँव सबमे दू चारि गो डरिया मौगी नहि छै, धोछिनिया सब, तकरा डरे हम बेटीके चोरैने रहै छी। बुझियौ, बुझियौ। आँय? ओ औनी बौनी अंठी बंठी के कोन डाइन जोगिन करत? ए। डाइनो जोगिन जे करै छै आ खाइ छै ने, तऽ जे सुंदर रहै छै ने, देखे में लाल मूंगबा रहै छै, तकरा करै छै, तकरा से पेसै नहि छै। कहियौ आँय? काकी। ई औनी बौनी अंठी बंठी के डनिया के पूछत? जोगिनिया केकरो नहि छियै। जे डनिया सैया डाही अपना से बेटा के नहि होइ छै से हमर होइ छै। देखिए। कथी लए चलि एलही? जो ने घर, जो ने। इएह बौनी बेटी है यहाँ के? हाँ। दाई गे, ठीक छी? बढ़िया छी? हाँ। आँय? गोर लागे, गोर लागे दादी के। नीके रह, नीके रह। क्या साल के भऽ गेलौ? ई? हाँ। एक 8-9 साल भऽ गेल। 8-9 साल? हाँ। इतने टा छै ओकर बौनी बगेरी? नहि बढ़ै छै काकी। हो। इएह दुआरे ने एकरा रखने छियै। कहै छै केकरो लए सोनपुत, केकरो लए टलहा। हाँ हाँ कुछो हाँ छै, औनी छै, बौनी छै कि बंठी छै, तऽ हमर बेटी छियै ने। हाँ। आँय? बाप रे बाप, इहे बौनी के तऽ, बंठी के तऽ हम तलाश करै छलियै एते दिन से। आ हमर गुरुदेव कहने छलै कि कोनो औनिए बौनी अंठे बंठी के जे छै बलि देबही ने, तब तोहर मंत्र सिद्ध भऽ जेतौ। इहे बौनी के जे हन एकरा मारि कऽ अपना मंत्र के हम सिद्ध कऽ लेबै, एकरे हम बलि दऽ देबै। काकी। हाँ। की भेलनि? कुछो सोचै छथिन की? नहि, कहलियै कि भगवान की कऽ दै है लोकके, केकरो सोझ बनाबै छै। केकरो भूट बना दै छै, केकरो मोट बना दै छै, केकरो पातर बना दै छै। की करथिन, सब अपन अपन कर्म भाग लऽ कऽ जन्मै छै। जेकरा जे किस्मत में रहै छै सएह ने मिलै छै। सही हम बात। बुझै छियै भगवान हमरा एहनो बेटी कहले देलकै दाइ हमरा लए बहुते यऽ। पढ़ै छी ही? हँ। आँय, कोन क्लास में पढ़ै छी ही? तीसरका में। तीसरा में पढ़ै छी ही? हाँ। हो, मन लगा के पढ़िहे की। हाँ। हमरा तऽ तू नहि चिन्हैत होबी। ना, हम कहाँ। केना चिन्हबी? तोहर माय जे धोची तेहन छौ, तोरा छुपा के रखने रहै छलौ। हाँ, आँय? हमरा माय लोकके किया सबके मारै? बेटा पुतोह के देखै छियै, पोता पोती नाति नतनी के देखै छियै, आ तोरा जे घर में बंद कऽ के रखै छै। काकी। औनी बौनी छी तऽ की भऽ गेलौ? किया गाली दै काकी। छी? हँ। किया नहि रखबै हम अपना बेटी के बंद कऽ कऽ? आँय, आइ ये लोक के 4 गो 5 गो बाल बच्चा छै तऽ एगो मरो जेतै तऽ चलतै। हमरा तऽ लऽ दऽ कऽ जग दुनिया में एगो बेटी छै। ओहे डैनिया बेटवा डाहियार दुआरे जा, सैया जा, डाहियार गारि दुआरे किया दै छै ककरो? चोरा के रखने छियै। खाय छै एक थरिया भात से पचै छै, आ दूगो जे मंत्र गु खौकी सब सीखै छै देखियौ, देखियौ। से नहि हे ओकरा गारि पचै नहि छै, दियौ ना ककरो। बुझलियै? गारि कोनो सुने ला आबे है डाइन जमिए। आइ गारि नहि देबै तऽ की? आइ के डाइन मतलब से अहाँ हमरा कहै छी? आइ के जा। मतलब हमरा गारि सुनाबै छी, हमरा गारि दै छी? हैं? ये का- इहे दुआरे हम केकरो अंगना घर में नहीं जाइ छी कर। जखने केकरो अंगना घर में घुसली के हमरा धुआ धुआ के गारि पड़ल। तू डाइन छी से तोरा लगे? से हम किया डाइन रहब? तऽ हैं? फेर कैला हमर लगे? सौतीन डाइन रहे, हमर मितिन डाइन रहे, हम किया डाइन रहब? अहाँके किया लगैया काकी? नहीं मतलब अहाँके हमरा किया गारि सामने देब में से? गारि नहीं दिया, हम चलि जायब तऽ हमरा गारि देब, हमरा सामने में नहीं दिया। देखियौ काकी, अहें कहू जे डनिया जोगनिया के डाइन सीख कऽ की होइ छै से कहू। आँय? आब लोक जे भला डाइन रहै करै से छै, ना। लोक नीक करै छै। हम कोनो आ डाइन दुआर छी? पर नरकी पापी वाला काम करत गुखौकी सब, जे अपना से बेटा के खा जाइ छै से दोसर भऽ के गेलै, छोड़ै भऽ गेलै, छै। जा, भऽ गेलै। कहले कि जाइते जाइते हम ई बुच्ची के आशीर्वाद दऽ दै छियै हँ, ताकि नीकसँ हमेशा दिअ हँसैत आशीर्वाद। रहतै, खेलैत रहतै। के धाय हँ। नीके जकाँ रही है की। ठीक। घूम जो भागनी डागनी करो पिचासनी। जो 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 नीके जकाँ रही है। धो छी कहीं का। आब तोरा बेटी के हम तेहन के पेश देलियो, तेहन के पेश देलियो कि रन बन कतौ भटकबे, लेकिन एकरा कोनो इलाज नहीं होतो। कोनो धाइम ओझा तर जेबे, लेकिन हमर मंत्र के तोड़ कोई नहीं निकल सकै छौ। जा, काल पढ़ो जा, कनिया। पढ़ो जा। जाइ छी की, लेट भऽ रहल है। देखियौ काकी, कहलियै एकरा चाय नहि, बनबै चाय छै। पियाब। तऽ बैठू ने कते एते खाने ने आबै छै। नहि खा कुछो नहि पी खा। लिअ। भऽ गेलै, भऽ गेलै, चलै छी, फेर कहियो आबि जायब की। ठीक छै, आबैत रहथिन। हँ हँ। देखियौ, एगो बूढ़ पुरान अंगना घरमे अबै छै तऽ नीक लगै छै लोक। आँय, नीक बजेलक, बतियेलक उतियेलक, जे छै से छै। बुढ़िया खियाल बड़ रखै छै। कहियो भगवानके लीला देखी। आँय, सुनऽमे आयल है कि शनिचरीके बेटी एकटा छै रनकी से बौआ। कुबरी छै। कथी बाजैत जाइ छियै? कहाँ किछो बजै जाइ छै। अरे गाम घरमे आइ काल्हि जे लोक सब जे छै ने, हँ, कोनो बातके नुका छुपा कऽ किया रखै छै, किया रखै छै? सुनऽमे आयल है जो शनिचरी नहि छै? हँ। शनिचरीके एकटा बेटी छै। बेटी? हँ, से कहाँ दन जे बौनी छै, बंठी छै, से ओकरा घरसँ बाहर नहि। हमरा तऽ चौक पर पता चलल जे शनिचरीके एकटा बेटी छै, से बंठी भेलै। कहाँ बेचारीके एकटा होइ नहि छलै धियापुता। आँय, आ कहिया भेलै ई पता छल जे भेलैया? कहियो ने हमरा आरके जानतब छै, बुझनो नहि छलियै। तहू नहि बुझल? हँ, निठाहे नहि जे ओकरा बजर गिरही एकटा बंठी जनमल छै। कहियो कहियो कतहु हम देखलियै नहि। रस्तो पेड़ामे एते धियापुताके टोला पड़ोसा आबै जाइ छियै तऽ देखै छियै तऽ पूछै छियै, बाउ गे, हँ या बौआ रे, ककर बेटा छी? हूँ, तऽ कहैए। तऽ ओकरा चोरा कऽ किया? अरे भगवानके देन छै। नुका कऽ राखने छै भैया। हँ, घरसँ बाहर नहि निकलल। तब नहि बुझै छलियै, देखै छलियै की लोक कहलक की जे एहि दुआरे नुका कऽ रखने छै कि बंठी आ भुटबा ककरो देखै छै ने तऽ मदारी सब ओकरा बझा कऽ लऽ कऽ चलि जाइ छै, ताहि दुआरे लए कऽ चलि जाइ छै। तू देखली कहियो? नहि देखलियै बौआ, हम कहियो नहि। हमरा भेटतै तऽ हम ओकरा पूछबै। आँय, आ देखी, घरमे रहलासँ जे छै से ओकर विकास हेतै नहि? अरे हेतै। बाहर निकलतै, खेलतै धूपतै, लड़तै आँय, बुलतै तब ने आँय, लोगो देखतै। तखन ने। आ घरमे रखने तऽ आओर बकने नुका के राखने छलै। ओ बढ़ै जे नहि छै, एतना टा छै ने। कुबरी बुढ़िया पता लगल छै, कुबरी बुढ़िया देखना छै आँखिसँ, बुझलियै? कुबरी बुढ़िया की करतै? आब की करतै नहि करतै से हम किया ने गेलियै। सुनै छियै कुबरी कुबरी के मिलल छै, कुबरी के पता लागि गेलै ओ बजरगिरी आगे तऽ भुटियाही। करतै कथी गे? सुनै छियै कि कुबरी तऽ डाइनो छै। हकल डाइन तऽ डाइन, एहिमे तऽ दुइ मते ने छै, कहै वाला बाते नहि छै। ओ तऽ पूरे गाम के हिलेने छै। के तऽ कहीं एहन तऽ नहि जे सुनै छियै जे डाइन जोगिन जे होइ छै ने, हँ, तऽ छोट बच्चा सबके देखै छियै तऽ ओकरा बलि दै छै। हँ। ओकर मंत्र सिद्ध होइ छै, ओकर डाइन एकदम प्रगट होइ छै गुण। आगे तऽ कहीं एहन तऽ नहि बुढ़िया जानि गेलै? हँ, कुबरी पता लगा लेलकै, कुबरी देखियो लेने छै। देख लेने छै के मतलब छै ओकरा अङ्गना गेल हेतै। गेलै तब ने कुबरी देखलकै। कुबरी भाँजै छलै ओहन के, लेकिन कुबरीके पता लागि गेलै, देख लेलकै। हमरो कोइ कहने छल आ कि ओकर गुरु जे होइ छै ने, जे डाइन ताइन सिखबै छै, से सही। कहै छै आ कि एहि तरहके बच्चा सब जे खोजि कऽ अनबही, कोनो बच्चा ओकरा बलि देबही तऽ तोहर मंत्र जल्दी सिद्ध भऽ जेतौ। तब गुण ओकर प्रगट प्रगट होइ छै। हँ, गाछी हाँकै, बाँस हाँकै, लोक हाँकै, अहाँ हमरा के देखत न जैसे गिर पड़बै। से बात होइ छै। चित्ते बजरा गिर पड़बै। तब ओ भाँजै छलै की। एकर मतलब भेलै आ कि शनिचरीके ई बात नहि बुझल हेतै। नहि, ओकरा मालूम नहि छै कुबरी डाइन छै। हम तऽ नहि जाइ छी, तू तऽ जनानी छी, कहियो भेंट हेतौ तऽ सतर्क कऽ दियही, बुझलिही? ओकरा ओ तऽ बेकार ओ चिन्हे बुझना नहि छै शनिचरी, बुझली? ओकरा अङ्गना पैर केना छै बस। तऽ तोरा भेंट हेतौ तऽ हम हेती करबे, कहबै। ककरो बाल बच्चा छै। हँ, अगर मानि कऽ चली जे बैले दऽ देतै तऽ बेचारी के तऽ कते दिन के बाद एकटा हम भेलै। कहि देबै परहेज से। बंठिए छै तऽ की हेतै? कथी लए ओकरा अङ्गना घर आबऽ दै हँ, छी? कथी मना लए कऽ कहै छी? दियै। मना कए ठीक छै, दियै। जाइ छियौ। जाउ। टोला पड़ोसा के धोचवा धोचिया सब सब हमरे पर शक करै छै। केकरो सिया बेटा के माल जाल के कुछो होइ छै तऽ कहै छै कि कुबरिये बुढ़िया हमरा गाय के कऽ देलक हन, हमरा बच्चा के कुबरिये बुढ़िया कऽ देलक हन। आँय, केकरा हम सिया बेटा के कऽ देलियै हन? आँय, आ जेकरा हम करबै तकरा छोड़बै थोड़ही? जेकरा बिना खेने, बिना चबेना, बिना भोग लगेने हम छोड़बै नहि, ओ कथी बुझै छै हमरा? जब डाइन रहितियै तऽ देखी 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 रे घंटिया, हे भाग छाय कटा कऽ भाग। आ, कुबरी काकी हम के- बाघ छियै जे गिल गोर जतियै। लगै छियै। नीके रह, नीके रह, हम बाघ छियै, खा जेबो ना, गिल जेबो ना। नहि नहि, आब तो जाइ छली तऽ कहलियै कतहु जाइ छ तऽ नहि टोकलियौ। हाँ रे, कैला टोकबे? अरे हम डाइन, हम जोगिन, हम बड़कर्मी, सब कर्म से भरल छियै, तऽ कैला टोकबे? देखी, देखी। ओनाहि तऽ गाँव घर के लोक सब धचवा धचिया सब कहबे करै छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। तोरा तू डाइन सब कहै- सोचै छै? डाइन आँय? कहै छौ तोरा? सब कहै छै। देखी देखी देखी, हम कहियो कहलियौ या आँय? तऽ तो तऽ किया तू भेटो- छाय कटा के भागली? नहि किया? नहि, तो बजै तऽ हमरा भेल कि कतहु जा रहल छी जरूरी काज से, तें नहि टोकलियौ तोरा। हम कतौ जाइ छियै, केनियो जाइ छियै तऽ हमरा 2 गो आँखि नहि, 4 गो आँखि है हमर, एन्नी ओन्नी पूरा चलैत रहै छै। 4 गो आँखि? हाँ। अच्छा, कोनो गलती भऽ गेलै, माफ कऽ दे। है। अच्छा ठीक है। कहलियौ हाँ। कि ओ शनिचरी के देखी धोची के ओकर बौनी बेटी छै कहाँ दून 10-12 साल के, आ ककरो पता है टोला पड़ोसा में जे बौनी बेटी ओकरा छै? आ हम एते बूढ़ भऽ गेलियै, एते उमर भऽ गेल, आ से हमरो नहि पता चलल। गेली अङ्गनामे तऽ देखलियै ओकरा छुपा के रखने छलै घरमे। हमेशा घरमे बौनीके बंठीके बंद कऽ के रखने रहै छै। आँय, आइ नहि काल्हि तऽ शादी बियाह तऽ होबे करतै बौनीके ओंगरी बोंगरी के। से तऽ हेतै। आँय? हेतै। तऽ कहिया तक ओकरा कोठीमे बंद कऽ के रखतै? नहि, बात तऽ सही छै, हमरो नहि बुझल छल। हाँ। हँ, हमरा जे छै से गामे के ओ नहि छै रूप सुनैर? हाँ, हाँ। से भेटल तऽ हमरा कहलक जे एना एना छै। हमरा तऽ ओना चौक पर हमरा हल्ला होइ छलैया जे बेचारीके एकटा बेटी देलकैया आ से ओ बंठी देलकै, तऽ कहलियै बंठी देलकै तऽ नुका के राखऽके कोन फायदा? उहे अरे ने। निकलतै बाहर, धूप हवा लगतै, 10टा से बात करतै तऽ कनि चंचल हेतै। हाँ। ओना तऽ भोथ न भऽ जेतै काकी। से तऽ बात सही कहै छी। आ डाइन जोगिन के कथी छै? हाँ, डाइन एगो जोगिन- बात कहियौ? हाँ। डाइन जोगिन जे लोक रहितै ने हाँ। तऽ सबसे पहिले प्रधानमंत्री के, मुख्यमंत्री के, नेता के, ठीक, एकरा सबके कऽ दितकै, रुपैआ वाला के कऽ दितकै। हाँ, जे रुपैआ, हाँ हाँ, जे ओकरा रुपैआ लऽ ले, सबटा ओकर हाथ मुट्ठी कऽ ले। हाँ, हाँ, आँय? हाँ, लेकिन हाँ। से होइ छै? ना, ना। ई गाँवे घर में लोक सब कहै छै फन्ना डाइन छै, ई जोगिन छै, ई छै, लेकिन शहर में डाइन जोगिन के कोनो पता छै? तोरा डाइन कहै छ? हमरा सब वहाँ पोता पोती सब कहैया, धोचबा धोचिया सब कहैया। आँय? अच्छा, एकटा बात पुछियो, तमसे भी नहीं ना? नहीं, पूछ ना, कैला तमसे भी हम? ठीक है, तू डाइन छी? रे बोह पता, हम क्या डाइन रहबे? तोहर मियाँ डाइन होतो, तोहर बहू डाइन होतो, तोहर बेटी डाइन होतो, तोहर पूरा खानदान डाइन होतो, हम क्या डाइन रहब रे? आँय? डाइन छी ही हैं? ने हम पूछलियो। मुंह सम्हार के बाज कह देलो त जुबान घींच लेबौ हमरे मोह पोता घंटिया बजर खसुआ कोरी फुट्टा। देख। हैं? देख। हम डाइन छियै, डाइन छियै। नहि नहि, हम पूछलियो हा आइ तऽ लगै कथी लए छौ? लगतै किया? तू ककरो चोर जे चोरी नहि केने तकरा तू कभी तू चोर छै, चोर छै तऽ ओकरा लगतै नहि? आँय? अरे देखी, हमरा एक एकटा बूढ़ पुरान मंत्र कहि देने छै। हँ, कहलकै हमेशा बूढ़ा तू ई मंत्र पढ़ै जे तोरा कोइ डाइन जोगी नहि करतह। आ ओ मंत्र छै हाँ। कि डाइन जोगी नरक में जो, अपन जनमल के अपने खो, डाइन जोगी नरक में जा जो। जा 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 जा। ई कोन बात भेलै? आँय? कहलकै ई मंत्र जे हमेशा पढ़ैत रह। हमरा नहि कोनो डाइन जोगिनसँ डर होइए। डाइन जोगिन से डर आइ जे बजला से बजला के बाद हमरा बारे में नहीं बजिया के कुबरी बुढ़िया तू डाइन छी आ के नहीं, डाइन सीखल नहीं, छी। नहीं, आँय? नहीं, नहीं। डाइन रहते तऽ सबसे पहिले तोरे अच्छा बाजतियो। हाँ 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 हाँ। ठीक छै, हम चलै छी, बुझलियै? हमरा लेट भऽ रहल है। गे गे, डाइन तऽ तू हक्कल छै हैं, तेँ ने हमरा डर भेलो तऽ हम रास्ता काटि देलियौ। आब तऽ हम दूरेसँ देखबो। हँ, हम दोसर रास्ता धऽ लेब, लेकिन तोरासँ मुँह नहि लगायब। तऽ हमरो डर होइए, हमरो डर होइए। एगो टेंशन हटै छै, एगो टेंशन चढ़ै छै कपार पर। की हेतै? सौंसे गाँवमे आब बुझियौ सबके पता चलि गेलै कि जे हमरा घरमे जे बच्चा पैदा लेलकै से बंठी लेलकै। हँ, सब लोक चर्चा करैत रहै छै उएह खिस्सा। कनिया। हँ काकी, बैठू, राखू कनिया, करै छी बादमे। की बैठबै? लकड़ी आरके धए देलियै खेतमे। बैठू ने, बैठू। तऽ एलियै यऽ ने। ले, बैठू। कहलियै की गोर लगै छै। खूब नीके रह, सोहागवती रह। बढ़िआँ छथिन ने? हँ, बढ़िए छियै। बकरी तकरी देलियै कनि छै, मूँगो तोड़बै। हाँ। आ कहलियै जाइ छियै कनियाके एक बेर भेंट करबै। तऽ किया ने आबै छथिन? अपने नहि आबैत रहै छथिन। छुट्टिए नहि होइ छै कनिया, छुट्टिए नहि। खटैत आब खटैत बूढ़ पुरान भेलखिन काकी, आ एते काम रहै कमेलखिन, छै ने। एते राज लगेलखिन। आय आब हो तऽ कते घुमथिन फिरथिन, बुलथिन घुमथिन। हमहूँ सब तऽ बेटिए अरे, पुतहु छियै ने। एलियै एहि खातिर कनिया। की कहथिन? कोनो काम? नहि, काम कोन रहतै? कहलियै तोरा जे बच्चा भेलऽ तऽ हमरा आरके तऽ नहि बुझने छलियै। देखथिन, के नहि गाँव में बुझलकै कि जे हमरा घर में जे बेटी भेलै। सुनै छलियै जे तू बाहर नहि हुअ दै छह बच्चाके, नहि लड़ऽ बुलऽ दै छह, नहि ककरो लग जाय दै छह। आँय, ओना जे नुकेने रहबह तब नहि ने हेतऽ? लोक लड़लै बुललै, देखतै सुनतै। हँ। देखथिन काकी, भगवान लोक नहि कहै छै कहावतमे जे कतौ बोरे बोरे नोन आ कतौ रोटियो पर नहि नोन। होइ छै। आँय? हँ। भगवान केकरो 10-10 गो धिया पुता दै छथिन, 5-5 गो दै छथिन, सब सोझे सोझ। आ हमरा ओते मांगि चांगि कऽ अनलियै बेटीके तऽ भगवान एगो खाक्षर बेटिए देलखिन। ओहोमे एगो नीक दिथिन रहए तब ने। हँ। आँय, खेलल कूदल फिरते रहए गाँवमे। कहलियै हँ। ओ कुबरी बुढ़िया जे आबै छै तोरा अङ्गना हँ। आ ओकरा दा तोरा था छ, केहन आदमी छै? की हाल हम की गौ बाप गौ, हाकल डाइन छै। की कहलियै? हाकल डाइन छै। आ ये ओ सब अङ्गना घर ओहिना छुपा कऽ हुलकैत रहै छै, पता लगबैत रहै छै, कोइठिना ककरा बेटा भेलै, कोइठिना बेटी भेलै, कोइठिना बंटी जनमलै, ओही पाछा रहै छै। ये काकी, काकी आयल तऽ छलखिन हमरो अङ्गना। आयल रहा? हँ, हमर बेटी ने घरसँ जे बहरैलै तऽ हमरा बेटीके पकड़ पकड़ कऽ सौंसे होथरै पथरै, पूछै दाइ कथीमे पढ़ै। कहलियै कि एक तऽ होइ नहि छलै, एकटा बंठी बेटी भेलै आ तकरा बाहर नहि हुअ दै छै, ककरो देखऽ नहि दै छै। ओहे लए आ ताहिमे कुबरी बुढ़ी आ गेलै आ ओ भाँजै छै ने तऽ छोट रहल ने बंठी, रहल बजरगिरी बौनी, ओकरा बोलि दै छै ओ। ये काकी, ये काकी। ताकै छलै ओ। जय। उएह चेत भए जाइए, ओही दुआरे हम एलियै कहै लए, बुझलह ने? ये काकी, अहाँके गोर लगै छै। ई उपकार कहियो नहि भूलब ये बाप रो बाप। बाल बच्चे छै ने ककरो। जय तऽ हमरा- हमरा जाय खातिर हम बेटीके घरसँ नहि बहरा दै छलियै आ से हमरा कहीं लगले नहि जाय काकी। जाइ छियै हम, उएह एलियै कहै लए तोरा। काकी, बैठला। कनि चेत भए कऽ रहियै। नहि, चाय पिलियै भोरे कनिया, हम एके बेर पियै छी। बाप रे बाप। से कहि देलियै ओकरा, बेसी ओते ओकरासँ संगत नहि करिह, काकी। बेसी अंगनामे साट गाँठ नहि करिह, नहि आबऽ दिअ। काकी, अहाँके ई नहि तऽ उपकार तोरा कहियो नहि बेटीके भूलब। बलिदान दए देतऽ। नहि काकी, एहन जो आशीर्वाद एकटा है नहि छल, एकटा ओहो बंठी भेल हैं आ तकरा तू निकलऽ नहि दै छल आ ओकरा सब पता लागि गेल छै। काकी, हमरा हँ जे जाइ पता छै रहितै जे ई धोछिया कुबरी एहन डाइन जोगिन छै तऽ हम धोछिया बेटीके हम बारहसँ झाँटि कऽ भगा आ दितियै। ओकरासँ तू लाड बाट राखै छ। नानो खान बियानो कए देतऽ घरमे रना बना कान भऽ। हम जाइ छी कनी बकरी चलि जेतै लोग आ बाइलमे लोग गारि पढ़। ठीक छै, ठीक छै, जा। दैया के दैया, ई ई की सुनलियै? हमरा बेटीके ओना तऽ एखन तक नहि किछो भेलै। कहै छै हे भगवान, किछो नहि होइए, किछो नहि होइए। आब धोछिया कनि अङ्गना टोपऽ दे। की कहै छी, धोछबा धोछिया के कारण जे है मेन रोड हम छोड़ि कऽ खेती पथारी दने रास्ता बना लेली हन। कैले कियाकि सैया डाही बेटवा डाही सब कहै छै कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, ताहि दुआरे जे रास्ता हम चेंज कऽ लेली। चुनमुनिया। हाँ दादी, गोर लागै छी। नीके रह, नीके रह। एने कतऽ घूमै छी? खेले दुआरे आयल छली। बुझी खेले दुआरे आबै छी? हाँ। देखै तोहर माय केहन हौ धोचिया सौतीन जे हमेशा तोरा घरे में बंद कऽ के रखै हौ कन, आँय घर से तोरा बाहरो ने निकले दै हौ। तऽ माय बंद कऽ के रखलक, हम तऽ खेले चलि एलियै। हाँ हाँ, से बात तऽ ठीके कहै छी। बाप रे बा, इहे मौका छै धोची कऽ एकरा मारि कऽ बलि प्रदान दैके, नहि तऽ एकरा बलि नहि देबै ने तऽ फेर हमर गुरुदेव जे है जे मंत्र कहने छलै सिद्ध होतै से मंत्र सिद्ध नहि करत। ताहि दुआरे इहे मौका छै एकरा पोल्हा कऽ पटा कऽ केनाहितो कऽ के एकरा लऽ जेबै झाड़ीमे, एकरा मारि कऽ बलि दऽ कऽ तब हम अपन मंत्रके सिद्ध करबै। की भेलौ? बुच्ची। हाँ। कहलियै चॉकलेट खाइ छी? हाँ। बिस्कुट खाइ छी? सब कुछ खाइ छी। हम तोरा लए एते चॉकलेट रखने छियौ। तऽ दीही ना। एते बिस्कुट रखने छियौ। तऽ देबही तब ने, कहाँ देखै छियौ? तऽ एतऽ हम थोड़ी रखने छियै। तऽ कहाँ रखने छियै? ओनी झाड़ी में रखने छियै, तोरा लए दोकान खोलने छियै बिस्कुट के, चॉकलेट के, हाँ लॉलीपॉप के, केना दीहऽ? झुनझुना के, सबके दोकान तऽ खोलने लोक छियै। केला नहि एलही? ए हम कहलियै चुनमुनिया दाइ भेटतै ने हाँ। तऽ ओकरा देबै कन, तऽ चना कियाकि दीहऽ। तू हमरा बड़ चिकन लगै छी ने, लाल मुंगबा छी कन। तोरा देख के तऽ हमर गुरुदेवो खुश भऽ जेतै, हमर देवी देवता सेहो एकदम प्रसन्न भऽ जेतै। चल ने। ठीक छै, ठीक। चल या या। तो ठीक है बेटी, आब तू देखै ही हम तोरा केना मारि के हम अपन मंत्र के सिद्ध करै छियौ। आँय तू की बुझै छली कि अपना बेटी बौनी बेटी के बोंगरी बेटी के चोरा के रखत तऽ नहि कोइ जनतौ, नहि कोइ बुझतौ? आइए देखी, आइए एकरा मारि कऽ हम खत्म कऽ देबै आ पूरा मंत्र के सिद्ध कऽ लेबै। हाका हाकी डाइन जे बनि जेबै, हाका हाकी डाइन, पूरा दुनिया पर राज करबै, पूरा दुनिया पर। की भेलो? चल ना। कुछ नहि, चलै छियौ, चलै छियौ। दैये दै, कतऽ हमर बेटी चलि गेलै कतऽ नहि, कतऽ नहि मिलै छै, कतऽ हम खोजिए, कतऽ खोजिए गै छलिया के से नहि जानि। एते दिन हमर बेटी घरसँ बाहर नहि होइ छलै, पता नहि, पता नहि आइ ओकरा की मत एलै जे घरसँ बाहर भऽ गेलै। बाप रे बाप, हमरा बेटी के, कनिया छ, हमरा बेटी के जे अगर कुछ हेतै नहि मिलतै तऽ हम मरि कनिया। जेबै। हँ काका। की भेल, कनै कथी लए छ? हाँ काका, देखती ना, एते दिन हमर बेटी घर से बाहर नहीं होइ छल, आइ पता नहि कतऽ हमर बेटी चलि गेलै, नहि भेटाइ छै हमर बेटी। सबटा तोरे गलती छ, सबटा तोहर गलती छ। हमर गलती? हैं? एक तऽ गौआ समाजसँ चोरा कऽ अपना बेटीके रखने छलहक आ देखक चिड़ै चुनमुनके लोक जे पिजरामे बन्द कऽ कऽ रखै छै, आँय तऽ कहियो ओकरा मौका भेटै छै ने, कनि सन देखलक अथी खुजल छै तऽ फूल भऽ जाइ छै। काका। आँय इहे कहथिन सब लोग दुनिया में सोच सोच जन्मलकै धिया पुता, आइ हमर बेटी बंटी भऽ गेलै। लोकके हंसै दुसै दुआरे, लोकके ताना मारै दुआरे हम अपना बेटीके घरसँ बाहर नहि जाय दै छलियै, ताकि ने लोक देखतै ने हमरा पर हंसतै दुसतै। आ से ही छौड़ी पता नहि हमर बेटी कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, नहि मिल रहल छै। आँय कनिया, एकटा बात पुछियऽ? पुछथिन ने काका। हमरा तऽ आब कने कने डर होइए। डर होइ छनि? हाँ। की? कुबरी बुढ़िया नहि छै? हाँ। ओ तोरा अङ्गनामे अबै छ? हाँ। अबै छ? हाँ। बाप रे बाप, हे तऽ कथी लए ओकरा अङ्गनामे? अच्छा तोरा बेटीके ओ देखने छलह? एते दिन तऽ नहि देखऽ देलियै काका, लेकिन काल्हि खुना जे आयल छलखिन ने। काल्हि आयल छलह? हाँ। हाँ। तऽ हमर छौड़ी तखनी बाहर भऽ गेलै, बाहर भऽ गेलै तऽ हमरा बेटी संगे बतियेलै उतियेलै आर ओकरा आशीर्वाद आर देलकै आ तब चलि गेलखिन। हे, केहन पागल औरत छ तो, आँय? पागल? पागल नहि छ तऽ अरे सौंसे गाममे हल्ला छै, ए अथी ओ हकल डाइन छै। हाँ चौक पर जे जाइ छै चाह ताह पीबै लए, हाँ। हाँ तऽ बैठै छै दोकान पर तऽ पूरा गामके लोक सब अबैत रहै छै ने, हँ तऽ गाम घरमे जे बात भेल तऽ ओहीठाम घोल फचक्का होइत रहै कहाँ दन ओ जकरासँ डाइन सिखने छै ने हँ ओ गुरुदेव ओकरा कहने छै आ कि एकटा कोनो बंठी यदि धियापुता भेट जाय जे बंठी होय बच्चा हँ ओहिमे लड़की तकरा जे बैल दऽ देतै तऽ ओ हक्कल डाइन भऽ जेतै नहि, नहि, काका की अशुभ बात ई सब बजै छथिन हँ। अहिना ओ दसनी काकी एलखिन हँ ओहो सएह बात हमरा कहि कऽ गेलखिन हँ काका कम से कम भगवान के लेल ई सब एहन बात नहि बात अरे दसनी तऽ हमरो भेटल छलै हँ तऽ हम ओकरा कहने छलियै जे तोँ जइहऽ तऽ कनि जे से समझा दिहऽ आ ताहिमे बच्चाके छोड़ि देलहक आँय? छोड़ नहि देलियै छोड़ नहि देलियै काका जाके गेलियै कल पर आइलियै पानि लऽ कऽ कहलियै जाइ छियै खाय लए अपनो बैठबै ओकरो खिएबै ताबे देखलियै छड़िया भागि गेलै ताके ताके तऽ ओहि सबमे तकलियै कतहु नहि मिलै छै हमर बेटी हम तऽ आब ओहि टोला कतऽ सब तक नहि जाइ कतऽ छियै तकबहक आब जबहक ओहि डनियाहीके पूछै लए आँय नहि नहि जबहक नहि काका ओहि डनियाहीके तऽ हम अपना घरमे नहि जीवनमे टपऽ देबै केना एकरा हमरा बेटीके देखथिन ने खोजि देथिन ने कतऽ देखियह खोजि कतऽ देखियह हम देखै छियह हँ यदि हेतै तऽ हम उठा कऽ नेने अयबह कोरामे हँ आ नहि आबि जेतह तऽ देखह हँ ओकरासँ कमसँ कम बचा कऽ राखह नहि हँ काका आब तऽ हम अपना बेटीके फेर कहियो नजर नहि ओकरा आबऽ देबै ठीक छै ठीक छै हम देखै छियै हम ठीक छै देखै काका, छियै कनि हँ देखी ने। तोहूँ एम्हर ओम्हर तकह कतहु बुझलहक हम देखै छियह ठीक छै ठीक छै।